स्कूल छियै, स्कूल में पहिले पढ़ै छलियै। आउ ने मारियो, आ कैमरा लऽ कऽ आउ ने। ई जे छै से स्कूल के ई ऑफिस छै। ऑफिस में सर बैसल रहै छथिन एना कऽ कऽ, आ हमसब जाइ छलियै तऽ एना कऽ कान में अथी कऽ देलियै तऽ सर खूब बैस कऽ मैडम हँसऽ जी, लगै छलखिन। ऊन के स्वेटर। रुकू, कनि बिस्कुट खा दिअ तोड़ि कऽ। मैडम जी ऊन के स्वेटर बनबै छलखिन। आओर सुनू, एहि घरमे जे छै ने से खाना बनै छलैए आ अथी होइ छै ने, ओ रंग तंग जे दै, ओकरा की कहै छै रंग तंग? देखियौ, अखन अन्हार अइ, ताहि दुआरे बढ़िआँ जकाँ नहि देखाइए। ई एहि घरमे खाना बनैत रहै छलै इसकुलके, आ अखनो बनै छै। अखन फिलहाल कोरोना दुआरे बन्द छै। सङ्गे कनि बिस्कुट खा लै छी। आओर एहिमे जे छै ने से ओ रंग दैवला नहि होइए एकटा पाबनि, ओ मार्चमे ककरा कथी कहै छै यौ? अहाँ सब बजियौ ने। ठीक छै, बिस्कुट सधि गेलै। फिलहाल आब बिस्कुट नहि खायब, वीडियो बनऽ दियौ। देखियौ, ई सब जे छै ने, ई सब नया बनलैए, नया बनलै। एहि सबमे अपन उद्घाटन के लिए सबसँ पहिले वैक्सीन भऽ गेलियै। ओ मोदीजी नहि सब वैक्सीन भऽ कऽ फोटो देने रहथिन, सएह वला वैक्सीन भऽ गेलियै। आ ई सब जे ई सब तऽ पुरने पुरनके छै, आ ई जे नये पर बनल छलै, लेकिन एहिके हालत ई छै। हमसब जहन पाँचमामे रहियै ने, जहन 5 क्लासमे पढ़ैत रहियै, तऽ एहिमे अचार लऽ कऽ अबियै। एना कऽ अथी कागजमे अचार दऽ दिअ आ डाँड़मे खोसि कऽ या जेबीमे घुसा कऽ। ओहो जेबी तऽ बच्चाके बुझिते छै, फाटल रहै छै। आ सङ्गे एहि सबमे जे छै ने बैसै छलियै। आ जहिया अचार नहि अनै छलियै तऽ अभिलाष छलैए, फेर मनीष छलैए, तऽ ओकरासँ रे कनि अचार दे ने, तऽ नहि दैत रहै छलै। ओहो सब बड़ बदमाश छलै, नहि दैत रहै छलै, तऽ कहुना कऽ ओकरासँ छीन कऽ, हँ अचार ला, दोसर दिना तोरो देबो। आ दोसर दिना दैते नहि छै। हम अपने बड़का बदमाश, दोसर दिना दैते नहि छै, तऽ दोसर दिना हमरा उठा कऽ पटकि दै छलै। देखियौ, ई पंचायत सचिवालय छै। देखियौ, ओना तऽ पढ़ल नहि होइए, की पढ़ै छै विद्यार्थी गाम घरके से तऽ अहाँ सब बुझिते छियै। देख लियौ, पढ़ि लियौ वीडियोमे तऽ देखा। आ इसकुलके जे छै ने, ई मतलब पूरा अथी छियै, ग्राउंड छियै, बुझलियै? हमरो लही ने, हमर नहि लेबही तऽ वीडियो केना बनतै? देखियौ, एहि इसकुलमे जते विद्यार्थी नहि छै, तते एहिमे कॉलेज छै। देखियौ, हौए न लगलै, हौए लगलै। अच्छा, बड़का टंकिए ठाढ़ भऽ गेल छै। किया? विद्यार्थिए नहि छै। आ सङ्गे देखियौ, ई टंकी जे छै ने हर घरमे आब। अपनो हमरो गाँव विकास कऽ रहल अइ, अहाँ सबके नहि बुझल अइ? गाँवो विकास कऽ रहल अइ। बेला गाँव छियै, मधुबनी जिला, बेला गाँव, बाबूगढ़ी प्रखण्डमे पड़ै छियै। एतऽ जे छै ने से नलो लागल यऽ गाममे यौ, लेकिन पानि अबैए सप्ताह भरि पर, से खुशीके बुझलियै। गामो विकास कऽ रहल छै। की कहू, हमरा ने बहुत बहुत खुशी महसूस होइए। देखै छियै, बच्चा सब जाइ छै उम्हर आम्हर खूब, मतलब एकदम। यदि अहाँके गाँजा ताजा पीबाक हैत तऽ ओतऽ एकटा रूम छै, ओहि रूममे अपन गाँजा ताजा पी सकै छी। ओहि लए कोनो नहि छै, किएकि आब तऽ बाहरके आदमी कम पीबै छै गाँजा ताजा। गाम घरमे गाँजा ताजा पीबाक हैत ने, तऽ ई जे रूम छै, एहि रूममे चलि जायब, सब सामग्री भेट जायत, बुझलियै? सब सब सामग्री भेट जायत। आ सङ्गे हम एहि वीडियोसँ विदा लेब, ताहिसँ पहिले हम कहि दै छी, हम फर्स्ट बेर ब्लॉग बनेलहुँ हँ। एहि वीडियोमे, एहि वीडियोपर फुलसँ फुल सपोर्ट करू। आ सङ्गे एहि चीजमे कोनो चीजके बारेमे हम यदि गलत बजलहुँ हँ, तऽ ओ चीजके लेल हम क्षमा माँगै छी, किएकि ब्लॉग बनेबाक कोनो शब्द नहि भेटै छै। आ गाँवमे शब्द किया नहि भेटतै? हर चीजमे ओ चीज भेट रहल छै, अहाँ सबके किया नहि भेटतै? आओर सङ्गे एहिपर हमरा सपोर्ट बढ़िआँ भेटबाक छै। उम्मीद नहि, विश्वास अइ अहाँ सबपर। ठीक छै।